काका हो। ओ हाँ। भैया के बियाह हाँ। नाश केलक। हाँ। हमर बियाह सत्यानाश करत। हाँ। तू ने बाज, तोहर बियाह तते दूर करबो ना, खाते खाते कलर भाई दे लोग। ओतऽ जाले ने हेतै सबके। जाले ने दे, सब भीख मांग लगते पेड़े से। से बात बुझले। केना ये अहाँ तऽ बाप चला मुरही नहि खेने छै। देबै कि लेबे करब कहै छै दे। कहियो ने देखने छियै। मुँह लगल बाजी जो। कथी भेल? रोहन खाइ छै। तऽ कहबो करू ने, गपो करू। समधिनिया केहन यऽ? मरि गेल छै। या हल्ला करै छलियै ओते काल सँ। दा दा समधि दे बो। बो। हाँ। दै ने। ने तू जे मांस परसै छ। हाँ। ए, तोर तोरे नाम क्या दने? जा। जा तोरा तर तोरा देल बन यो, बन जा गा। हाँ, छियै तऽ। वएह तऽ कहलहुँ। रंग ला ने रे। कतऽ? रंगले कुर्ता पहिने छै, आब कोन रंग हेतै? समधि। हैया अगुआ के दियौ। आकाश के नहि, अगुआ के दियौ। के छै? के? बाजत नहि। मुँह, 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 मुँह। वहू में दोख लगा देते, हमरा कहते ई अगुआ हमरा रंगौटा ने दियलकै। समधि, आ होली लग चाल छै ने। बड़ी मजबूत समधि जे हम तऽ फाहे में उड़ि जाए। अथी रंग कनि गुलाबी भरा दिए। गुलाबी नहीं आता हो। हे और फेर अहाँ बेटा का बियाह करबे हम बेटी के यऽ। बेटा बियाह खातिर की करिए, खाय ला छोड़ दिए? नहीं खाओ ना, रंग भरे छी। हेबे की ओना अहाँ से बात करबे हम? नहीं दियो ना, हम दोनों दुकान में चलू। अहाँ तब खाइ छी ता चुपचाप रहू ना। भात लाबा हो। हाँ से भात दनियो। कहियो भेंट नहीं छै भात से। लाबा। पानि पीबू ने यो सब। मुंह में लगा दियो तब पियत। पानि पीबे नहीं पीबे अपना मर्जी, अहाँ मर्जी। नहीं छूट से दै छियै कते भात जेतै नहीं जेतै। पानि ओतऽ राखू। अहाँके समधी के आम दाना सब भेट नहि यऽ, ताहि दुआरे दैया एकदम। कहाँ ने गेलियै हम, कोन जिला में हम फंसि गेलियै, मुरहियो सानै छै। दरभंगा जिला, जल्दी दियो भात दियो। ला ना भात रे। भेल तऽ अंगना ये में के लिए ये कि कोन काल हम सीरीज के कपार पर धए लेलियै। विद्यार्थी आर के ठीके छै ने बाबू? हाँ, हाँ, उ सब ठीक छै। हाँ, हे, आर के खातिर हम मुर खसिए के व्यवस्था कहलियै ये आब कते दुइये टा पीस देबै ने। बाबू, हाँ, दियौ। सौंसे गाम के हंडी तसला में भात हमरे बाबू के दए दियौ, राक्षस के छै ओहि जमाना में। पेट मुँह नहि के देखै लगैया। छी। बात नहि देखने छियै कहियो। समझी धिया पुता छी, देना चल। उ धिया पुता छी। हाँ। हम तऽ बूढ़ छी। दियौ ने। दियौ, एहिमे नून मरचाइ देबै कथी? ला अथी ला, रस ला। खस्सी काटने से 4-5 टा। कने समझी थाबो करू पानि दए कऽ। पानि के लाट छोड़ू नहि यौ। हटा दियौ। कहियो भेंट नहि छै गौ। मतलब समझी घरो में ई खस्सी मांस खाना रहिए कहियो। भेलै 2-3 साल भेलै। 3 साल? हाँ। की मरे मेजबानी में जाइ छियै ने। तोहर समधी बाप रे। दहन, दहन, दहन। अहाँ फरी हाँ, फसान में हमरा बाप, फसा दे। करबह की तऽ बियाह में तऽ एहिना होइ छै। गोड़ गला लेबा? हाँ? ना, ना। कहने कहे जे खस्सी मारि घर भैया खाय हटिया लेना पाहुन। अहाँ जाना जाइ। हेबो तोरा नहि तेल भेलक की भरि तार के? हेतै ने तऽ जे। चलऽ। अहाँ के जे छै ने, हाँ, हाँ। धोती कुर्ता सब फिटिंग। सब तऽ छै दुरुस्त। अहाँ खातिर। ताहि दुआरे हम अपन देना जाइ छियै अखनी। अखनी बाजबै ने जब आधा पर जेबै। जा। अथी भात छै और? ई पहिने सठाउ ने यौ। ओ तऽ सठि गेलै बुझियौ। घैचू ने अहाँ। घैचना चलू। एहन मोटगर लोक भेलैया। पानि पीबू तऽ समझी। पानि, पानि। हेयौ, था हो लग। हाँ। वो चावल पठा दियौ। पानि पीतै तऽ भात कमे लगतै। बात से छै। बात नहि बुझै छ। कहियो बाप जी, हम बात नहि मांस खस्सी केने छौ। खस्सी मांस तऽ नहि खाइत रहै छै। बॉइलिंग तॉइलिंग वाला खाइत रहै छै। खोंखी उठैया। हाँ। कहलहुँ ने पानि 6-7 दिन नहि बाबू, पियै छै। भैया कमेला पर मकान बनेलकै, अपना कमेला पर दारू दुकान बनेलकै। अपने बाबू छियै। हाँ, दारू पी पी के दुकान बनेलकै। जय भगवान, गोर लगै छै। अथी। हाँ, हाँ, हाँ। पड़ोसिया के बाबू छियै। यार, ए, दियौ ने समझी, था ने चलू। फेर कहलहुँ ने ओतऽ राखू लोटा। 2 हंडी सटि गेल छै। फेर कहलहुँ ने ओए, कहते रे। कहलहुँ। हटल ला ने रे। दानो हुसैन के लाख फोन दानो काका केहन घर में कुटुम्ब टिका देली है चावल, बाबू चावल, भातो नहीं चावल। जुमै छौ। ए भात के जे तर तरे ना जाइ छै ना। भात नहीं लेतो चावल चावल ला भात नहीं लेते समझ पैनो दऽ के दाँत थाबियो ने। अरे तमसा गेल छै तऽ फेर चावलो नहि देबह तऽ लड़ाइ उठा देतह चावलो लाबह। तू तऽ हमरा केहन के फसल है ने कहियो। अरे भात तऽ दैये देलह मुरही देलह तऽ लड़ाइ कल के भात देलह आब तू चावल लाबऽ चढ़ देतह तऽ फेर तमसा जेतह हम बुझै छियै। कोई डायरेक्टर नहीं सकते हमरा में केना के सबके ये दे मां ना पानि पीबिए समझी सर ना वो भीतर भीतर करू ना है उ यो देन दियो नीचा में रख नहीं हम कहलिए हकेल देखिए समझी हे अहाँ के कोई नहीं काल्हि से समझी कि हम ई दुइये गो जिंदाबाद। बेसी कहाँ खाइ छै खाइत खलाओ दे नहि बोकियाबियो समझी के बेसी खाइ छै पूछो मुना बाबू से तऽ हम अगर नजर के सामने में देखलियै एक बेर एते लेलियै एक बेर एते दू छीटा दू छीटा पछिला बेर मात्र पकड़लकै। दू छीटा चावल ला ना भात नहीं लेतै। चावल माने भात है जे से पठो न आ उ जे नहीं है घर में तऽ चावल जा सकै छै। काका केहन घर में देखियौ कुटुम्ब ना रहन हो शादी के जमाना में एक एक छीटा मुरही चूड़ा खाइ छलै हो नाम हसे बा। कुंभकर्ण के लाभ न छल है हे हमर बाबू कुंभकर्ण नहीं कह नहीं जुमै छौ तऽ कहीं नहीं बियाह कह केलक। नहीं कह वो तऽ वएह टा खा लेतै तऽ और लोग हम की करबै गौआ समाज के केना करबै। तऽ पहिले बुझना चाही ना अगुआ से अते खाइ छै हमर बाबू खाइयो नहि सकबै छ सकै छ। हेयौ देखियौ ने छै कथी कमला कथी कहलियै चावल भात। हाँ भात वही चावल के भात चावल के भात नहीं बासमती चावल के भात कहियो नहीं खाना छियै बाप चलो नहीं हम दए कहै छी अहाँके नहि कहै समझिए बात कर अपना दुनू गोटे तऽ समझिए रहब अहाँ नहि हमरा मालपोत लए भेटै छलियै दियौ दियौ आ फोन हेतै दियौ। अहाँके समधि बुड़बक यऽ सबके जे छै से खाली दौड़बैत रहै एको बनबै वाला सब पढ़बै लिखबै वाला बात कर नहीं भेलै बेटा मुल्का पढ़ि लेलकै 12 क्लास तब न चल बाप के नहीं छै छोड़ि कऽ समझी खेबै पानि दियौ ओतऽ राखू न कोन लोग छियै गौ भा कहलू ओतऽ राखू पानि तऽ एको बेर नहि लए रहल छै। हे हम गरीब आदमी अहाँ सबके तऽ बहुतो करे ले चाहै छलियै लेकिन कहलियै छौड़ा सब कहै खसी काटि ने जाइ की करबै यौ काटि देलियै सर सबके तऽ मन आत्मा सम्पूर्ण भए गेल हमर समधिये हम खेलू या नहीं अहाँ नहीं देखलियै हम खेलू या हँस हँस हे अगुआ छै तऽ फेर देबह ने हो अगुआ तऽ खाइते छै फगुआ खेलू या नहीं अहाँ नहीं खाइ देखलियै ने एके मुट्ठी खेलू नहीं गो हाथी और खो बाबू और खो हाथी जकाँ देह ओहिना भए गेल बाबू और खो टेंशन नहीं छै की मंगेबै भात हेतै 2 मिनट के बाद मोर लए लेबै भात मंगेबै कि बाल्टी ना बाल्टी जे छै से मने से मंगाबियै रोज ए न सुन आय बड बर्दाश्त के जे बियाह हो भए गेल छै। हाँ अखनी नहि अखनी रह लाठी नहीं चढ़लो अखनी रह ना अपना अपनो छै बाकी है तू की लेबे कनी कम ना समझी। हाँ हाँ दही एक पतली पठा दियौ ना दही एक पतली एक पतली हमरा तऽ दही के बीज नहि है जे दही का काम नहीं छै आब दही दही वाला बीज नहि है जे अपना आरके नहीं छै बीज नहि करै छै दही चाही ना नहीं परसै छै हमरा अपना आरमे परसै छै दुनू दिशा के बात न बुझा पड़तै हमरा। जिला के लोग ले आनली फंसा देली हमरा तऽ आब ओ ई बात तऽ हम नहि बुझने रहियै जे खाइयो में जे दू छीटा तऽ खेलकै अखनी तक। अरे समझी चीनी 5-6 किलो ला लेब लाबना छलियै ना। हाँ बढ़िया दीदी सब सब कुछो ना बढ़िया के बात सुनू विद्यार्थी सब खाइ छै नहि देखै छियै तैयार करबै गारि पढ़े वाली गारि की सबके उ तऽ अहाँके घर के मामला छै जाउ नहीं अखनियो कहू हम एकटा प्रतिष्ठा सोचने छियै आ नहि कहू तऽ हम अहाँके भेंट करबै छी। चालू कए दियौ अहाँ जाउ ने खा लेब नहीं खेबै अहाँ बुझा गेलै बात हमरा। जे है गेलै बा दूटा गायर दू बाल्टी रंग ढार भाव भाव दस बगले में बैठू रहू ना उतै छै हमरा के नहीं खेलबै हां हम कोनो खाना खाइ छै वएह एक मुट्ठी खेलू ये बूढ़ बिरदा एना कहू समतल के लोग रहू ने यौ कनि एक रति मानो पान में कम कर बूढ़ बिरदा लोग कते खेतै ए, वएह एक मुट्ठी खाइ छियै हमसब खाए खातिर तो तीन चार टा कुटमैती तोड़लकै भैया चुप न रे तू घर के बात कैले बाहर बैठी रे चुप न तू तू चुपचाप रह तोरो बियाह में देखा देबो आठिन नहि खेबै तऽ फेर कऽ देले बियाह मैं गैर कहाँ पर हे भगवान समझी होशियार नहीं समझी बियाह भए गेल ये अंगना मे अंगना मे बियाह भए गेल समझी समझी के रंग छियै भए गेल छै बियाह भए गेल ये अंगना मे हां तऽ सएह कहलहुँ बियाह नहि भेलै तऽ अखनियो घुरा लेतियै हम नहि बियाह भए गेल छै समझी ललका रंग छै टेंशन ए, नहीं लिअ। ललका रंग छै आहा। चलू यहाँ चल तऽ अपना दुनू समझे फोटो घिच रमखेलना छै रे कथी तऽ रमखेलना समझे दर्जन ये वाला बात छै आ ये में नहीं कहाँ जानका जानै जाइत ये समझी मर कथी ले भेल गेल में यार तू ई कथी छै भेल गेल में रे से खीरा खा के पेनी के तीत करे छी बाबू। भेल गेल में की छै रे पकड़ा तऽ ई तोर बात हम बुझै छियै रे एते सेवा में चुका छौ एगो रति ए जावा तक तू खेलिया पहुंच करते रही हां आ टेंशन अरे नहीं लिया बियाह भेलो ओते बेइज्जती अरे करे बियाह लेकिन भेलो बेला बियाह भेलो रे नहीं भेल छै चल निकल रह न बाबू चल रह न। निकल। येल छै क्या लेबै चल निकल आई रह न गो। आई कुछो न रहत सिनुरदान मात्रे बाकी छै बाकी छ हाँ। उ केने या चल निकल हाँ तब चल जेबै उ केने समझी की हमर कोनो तकलीफ यऽ नहीं नहीं कोनो घुर नहीं नहीं घुर गेली घुर गेली अहाँ तऽ बड़ा नीक आदमी हे, छी हमरा की कहै छै चलि जेबै जइयो तऽ अगुआ कोनो चलि गेलै या अगुआ कोनो चलि गेलै अथी बैठ गेलै लड़का गेलै ई तऽ हमरा सिनुरदान करे लए गेलै है तेरी के लड़का के कहै छै लए कऽ चलि जेबै हो सिनुरदान करे लए गेलै यौ एकर मतलब एहि गाम में लोग नहीं छै अगुआ एखनी हम छेबे केलिए सुपारी भी गेलै ये सिनुरदान में समधी गेलै तमधी समझी सुपारी भी सिनुरदान में गेलै यौ सुपारी भी राखि देबै तऽ गेलै समझी सुपारी भी बाप एते टा पेट कहीं लोग कऽ भेलै कतऽ से खा कऽ आयल छै साफ कए के पोछि लिअ बाप रे बाप एक रति नहीं देखब है ये सबके देखै छह अरे क्या नहीं भेलियै सब कुछ तऽ तू हम तऽ डर से हजूर मे छी हमरा तऽ बियाह करे खातिर न लाबलिए हो।